रोल एक्शन। हाँ, धल तऽ बाल नहि निकलू तब तो धल तऽ बाल तऽ नहीं तोरा बात आ हम धल तऽ बाल देबै तऽ दुलुम बात अतै। तो जुलुम नहीं होय है। आ ई ई जार में ई कथी हाफ पैंट, जाओ ना फुल पैंट लगा ले। तैयो दे फुल पैंट लगा दे, फुल पैंट लत लती तैयो त त त दाइ लादी मेला दू मेला दी। या या ठंडी लाग जेते अहाँ के ई हाफ पैंट में हवा लागत। नहीं नहीं लगती ठंडी, हम टोट पहन लेती बियाह वाला, टाइयो पहन लेती है, टोपियो पहन लेती त हवा तेना त लगतै। जोरे करही बा कोन बा ढांचा थाहे नहीं लगे अब। दोना त हमर बताती त तू इला बनिया। कट एमे अथी है। कथी? यानी कि एहन एहन चीज ई जे डायलॉग लेते जो घरो वाली पर उ लागू भ जाए, यानी कि हमरा जोरे झगड़ा एना किच किच करबे त तोरा ऊपर कोनो यानी कि ठनका गिर पड़तौ त कोनो चीज हमरा ऊपर गिरतै, यानी कि अच्छा, अच्छा, अच्छा। एहन टाइप के कोनो अथी बनाउ न, कथी कुछो गिरे माथा पर। ला। नहीं रुकू ना, तो देबो पड़तै ने प्रॉपर्टी कथी दियौ। गिरतै। जरने गुरुक जतै रह देना। तऽ केना गुरकतै? ओ अहाँ अथी करैत रहब ने, एले से चल जाती तऽ अहाँ काम में लगबै, जबे में लगबै तऽ ओ गुरुक जात अहाँके देह अहाँके पर। देह पर गिर पड़तै। कनी हल्का वाइट ला। होतै, 2 मिनट हो गेल। हाँ। कतऽ एंड भेलै स्टोरी डायलॉग? हम अथी अलबत हती तऽ तू हाँ दादी रहली। एक्शन। आ तय देतियौ हमरा दे बेटी लोता लोतबल वाला बात करबे ने हमरा ला त तय देतियौ, तू तो न तू तो तोरा दे दे, दे पर दिले पलतौ। बा करही बा कहाँ दिन कुछो न कुछो हमरा देह पर गिरैया, तोरे डर से हमरा कतौ गिर पड़तै। हाँ नहीं दिल दौ थम तय तय देती हम बल पनौती दिए तो बात तोरो ला देतौ। या यहाँ के कते बाजी। हाँ वही अब आवा ना एक आदमी बजावा ना बकरा। हम्म। अरे कोनो आदमी के बजावा ना। ए, गिरावे के लेल। काव काव नहीं करब। ई सुन हाँ। जेते 10 मिनट। एक्शन। बाहो बाह कते रहिया ढील कटैत, बढ़िया से झाड़ ले जा तब कखो भी ढीला कखी लक ई कोन फुटा मर्दाबा के हमरा ढील पटै हब, ओकरे मुड़ी में से या या मोट के ढील निकलैत रह गई दैया। लोग कथी कहतै? ए आय आय दैया एकरा कथी कहलकै? कनिया। हाँ काका। ई ई कतऽ गेलै अजगरुआ? प्रेम से नहीं गाड़ी देख के। उ चार पनौती लगा देलकै हमरा बेटा के, हाथ जे टूटि गेलै, ढौआ के देतै ढौआ? हवा के मर गई। ये देखियो तो हमार दीदी के डार तोड़ देला उ पनौती मर्दावा। कहाँ गेल हम के घर वाला? आया उ थाने बोली त कतऽ गेल हम यार गई दैया, सब के हमर घर वाला कुछ ना कुछ लगता, हमर बेटी बियाह करे वाला उमर है एकरा। गई दैया, गई दैया, जे बियाह ओकरा मुंह में ओकरा घर से निकला दै छै कला यार। कट, एक सेकंड लाइन चलाउ तऽ पोजिशन में रहब अहाँ, सिंगल अभी सोलो लऽ लै छी, ओहिके बाद हम अहाँके कहब कैमरा लुक देब अहाँ गाड़ी। रोल एक्शन। ये दीदी, हजार दिना रोकै छी ओइ कोइ फुटा के पनौती के जे घर से बाहर अहाँ नहीं निकलू, तैयो बजर को सो निकल जाय त हमरा कथी कहै छी? रिएक्शन। टू शॉट में एक्शन। Roll action. पिताई वाला। ऑल पर्सन। हाँ सब पिताई अहाँके पीर हब चोट लागल छै। चारू आदमी छी रिएक्शन में, ठीक है? रोल एक्शन। कट। हाँ के कहने चली ने, अब एक्शन होते तऽ अहाँ कैमरा फेस देब। तू चुप तोरे हाँ। जब बुझी जा तोर साहब एक नंबर का पनौती तो एहिमे रिकॉर्डिंगे नहि होइ, रिकॉर्डिंगे नहि टिपाइ होवे है। खोलिएगा ऊपरी के झरना देखबिए ना। हाँ लाठी के अहाँ कुछ करी तो देखाइए लाठी एना एना करू तो सर यो आइए कुर्सी लाओ ता कुर्सी पर- गुंजा कुर्सी लाओ त एकटा। हाँ हाँ जल्दी लाओ ना। तऽ ठंडी हाथों में धऽ लेने हौ, फटाफट दो। हमरा घर के पड़ोसिया के साला ठंडी पकड़ लेलकै। आइए कल में। ठीक है, रेडी? कब गिरायब हम? इशारा देब हम। डायलॉग। रोल एक्शन। घिचैबो नहीं करही, कोन बानर से नहीं जान देह जमाए गए गई तो यार। ओ भाई कोरी बा कैला कोनो चीज मुंह से उगल नहीं से नहीं जान, कते जोर से मुरी पर लागली जरना से चोट। घर वाला है ततबे बर्दाश्त करै छियै। सुता देबू। देखिए जे सब गोरा कतेक शूटिंग में मतलब मेहनत करे पड़ै छै। कुछो कहियो दादू। हम कथी कहिए, हमरा न कुछो कहै छै, जार छै। दादू हे अहाँके सेक्सी स्टाइल में घीचै छी। देखबी ब्लॉग पक्का वायरल हो जाते। ये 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 ई थंबनेल पर हम काट के लगाबी। अहीं के चलू कतऽ के सीना घुरा लके रोल एक्शन। सार के रे यार कते फूकै छै गर्दा पड़िए दे पर घुस जा ने ओहिमे, गर्दा पर जा तऽ घुस जा। यार जैकेट तोरा कई दिन से कहलियो लाबऽ के लागे, तो जैकेट नहीं लाबै छै, एही में जार कटतै। एक तऽ घूरा टाइप टाइप के हम दिन बिताबै छियै, राति बिताबै छियै। तऽ अरुआ से सोलो रोल एक्शन। तऽ अल्हुआ से पैसा तऽ निकली छौ ने, पैसा मंगी छियौ तऽ केना कहै छौ? आँय नहीं भेली डायलॉग के कोनो मतलब नहि। अलुआ से कीन दियो जैकेट, पैसा मांगे छै तऽ पैसा निकले छौ जेबी में से। अलुआ के कह देलिए आ निकले छौ, मतलब नहीं आयल। ई ला ना अलवे लागी जैकेट किन दियो से। चारों दिन के जिंदगी है वो ने कि सिकुड़ के मर जाए तो ठीक रहे। वो जैकेट पर खर्चा करब से भोजे में खर्चा होते। रोल एक्शन। अलुआ वाला जैकेट किन दियो, जैकेट पर जे खर्चा करब से भोजे में खर्चा होती, काला कि तोर चारे दिन के तो जिंदगी है। ए रे रे सार एहन टाइप के रे सा जो अभी छी जिंदे है, भोज भात के तू प्लान करै छै। रेडी रोल एक्शन। रे रे सार मुँहे में लाठी कर देबो। सार अभी तऽ से भोज भात के प्लान करै छै, लाज शरम नहीं लगे हौ। कट कट जिंदा और नहीं ले टू शॉट कट के लाज लगतै हो। आइ ने काल्हि तऽ तू मरबे करबा, आइ ने काल्हि तऽ हमरा भोज करे पड़तै। रोल टू शॉट एक्शन। कथी के लाज लगती हो? आइ नहीं काल्हि तऽ तू मरबे करबा, आइ नहीं काल्हि हमरा भोज करही पड़ती। आ भोजो कथी करबो तोरा बुझाइ छौ कि दाल भात दही चूड़ा भोज करबो? सार रे रे सार भऽ गेलै, जो कोनो गाछ कथी कथी चली कह। आब अहाँके एंट्री है। अहाँ हमर कथी है? अहाँ अबै तऽ जा काका घूरा भुतायल जाइ छौ। ए आ उ आयत ना त अहाँ सब दिख चिका हाँ, हाँ, कार ला बैठ गेलै। रे भाई किनका आग लगा, एकरा धुआं खत्म कर। आहो कुछ होता है गाछी पर से गिरता। हाँ अहीं कहबै गाछी पर चढ़वावे के लेल तऽ गाछी रे, हम नहीं नहीं बुढ़वा अपने कहतै जे रे बेटा जे बड़ धुआं धुकुर होई, जो ना गाछी पर से दूगो लकड़ी तोड़ ना। सार हमरा गाछी पर चढ़ले न होइ छै। ठेल ठाल के चढ़ा देत। हाँ तब होतै। आ तब ऊपर से गिर पड़बै। ला रेडी टू शॉट वाइड में रोल एक्शन। मारो सार के जबी तबी खराबे वर्ड निकाल ली। सारा तोरा विचार कर तू के जाड़ा में हम मर जाब की? विचार के बात कथी? विचार से तू चली छौ हमरा जाड़ा में कथी? अभी मर दुनिया भेलै दादा नमस्कार। रे नमस्कार नमस्कार। जना रे तोरा अभी तक तो ठीक रहलै है, लेकिन आप गारंटी है कि आप खराब होते हैं। पैर नीचा कर नहीं बरक जतौ जूता। कट। भाई साहब